बुढ़िया चाची के बेटा पुतोह से झगड़ा भेलै। ओना तऽ झगड़ा बरोबर होइते रहै है, लेकिन आइ किछु बेसिए भऽ गेलै। ओकर बेटा पुतोह कहलक हँ रोज रोज के झगड़ा से नहि हैत, एक दिन फरिया लिअ 10 आदमी के बैठा कऽ। तऽ ओकर बेटा कहलकै ठीके है। सरपंच साहेब के बजेलक आ आओर जे है से अपना तरफ से बाजऽ वाला सब मुँहगर सब बुझते बुझते जे गाँवमे वकील वएह होइ जकरा बेसी बाजल भेल फटर फाँइ फटर फाँइ, एहनका सबके अपना पक्ष दिसन से बजा कऽ लेलक। पंचायत बैठलै, सरपंचो साहेब बैठलै, ओ जे दूगो वकील रहै ने अपना तरफ से ओकर बेटा ओहो बैठलै, आओर लोक सब बैठल। किछु शुरू भेलै तऽ ओ जे दूटा वकील लौने रहै अपना तरफ से बाजै लए, ओहिमे से एकटा बाजि उठल, काकी हमरा चिन्है छै? तऽ कहलक हँ तोरा के नहि चिन्हत, एक नंबर के झूठा आ एक नंबर के लफंगा, कोन मोगी छोड़ी सने तोहर चक्कर रहे से गाम के लोग के नहीं जाने है। ई बात सुनते उ जे पहिलुका वकील रहे से चुप। अभी दोसर का बाजि उठल, हे काकी हमरा हमरा चिन्है छै? तऽ हँ हँ तऽ तोरे के नहि चिन्है ह, आर्केस्ट्रा में हल्ला जे भेल रहे तऽ तू ही ने जे नाचा वाली सबके कथी दन कदन रहा तऽ हल्ला भेल रहे, मारि जाइ से लड़ाई फसल रहे, आ तोरे कनिया ने ओहि टोल पर के छोड़ा जे रहे भागि गेल आय, आ सुनै छी तू ही कोन भल, तोरो तऽ जे छै जे बजलक जे पहिले कथी नाम है ओकरा कनिया जे रहे चक्कर सुनने रहिया। ई बात सुनि कऽ दोसर को वकील चुप, पूरा पंचायत सन्न आ एकदम जैसे सन्नाटा। ई बात देख कऽ सरपंच साहेब उठले आओर सबके कहलक कनि विशेष बात है, कनि बाहर बात करऽ पड़त। आ ओ दुनू वकील रहे ओकरा बजा कऽ कान में कहि रहली कि काकी के सबके बारे में सब कुछ सब पता है, अहाँ सब अपना अपना बारे में जे पुछलियै से पुछलियै, खबरदार जे कोई हमरा बारे में ई कहलियै कि हिनका जनै छियै। और दुनू प्राणी में झगड़ा होइ छलैया, बुजुर्ग दंपति कनि बुझियौ ने बूढ़े टाइप दुनू प्राणी, तऽ ओकरा में झगड़ा होइ छलै। आब झगड़ा तऽ बुझियौ कहियो काल होइते चासे मासे तऽ सबमे भइए जाइ है, तऽ ओकरा दू ओकरा दुनूमे बुझियौ महीना 2 महीना में कहियो काल भऽ गेल तेना, तऽ तेनाहिए जे कते दिन पर झगड़ा होइ छलैया। आब ई सुनि कऽ बगल के एकटा महिला देखलक एकरा दुनू प्राणी में झगड़ा होइ है तऽ कान खाड़ केलक, कथी के झगड़ा होइ है, किएक तऽ एकरा अपना ओहिठाम रोज लगभग बुझियौ सुबह शाम जखन ने तखन झगड़ा होइते रहै। तऽ आइ मने मने सोचे हे आइ तऽ एकरो ये झगड़ा शुरू भऽ गेलै। लग में गेल कनि सुनऽ गेल कथी होइ है। आब तऽ छल अढ़े में, लेकिन ओ दुनू प्राणी जे छलै ओकर नजर पड़ि गेलै। तऽ नजर जब पड़ि गेलै तऽ सोचलक मने मने आब तऽ ई देख लेलक, आब आब एनाही जे से घुमि जेबै तऽ कथी झगड़ा देखायल छल। बढ़ैत बढ़ैत अगाड़ी चलि गेल, ओहि दुनू प्राणीके झगड़ा होइ छलै बीचमे आ समझाबऽ लगलै। आब जकरा ओहिठाम रोज झगड़ा होइ है ओ कहियो काल चासे मासे झगड़ा होइ तकरा ज्ञान दऽ रहल है, कैला झगड़ा करै छथिन आँय, हर हर खटखट नीक होइ है, 10 दिन के हर हर खटखट एक दिन बिसा जाय है, कहे बेसी हर हर खटखट करे है झगड़ा झंझट करे है तऽ लक्ष्मी जी सेहो घर से भागि जाय है, समृद्धि नहि होइ है घर में, घर के विकास नहि होइ है। आपस में जते मेल भाव प्रेम भाव से रहथिन ततेक नीक।